आइ हम बात करब विवाह दानसँ रिलेटेड जे अपन बेटा बेटीके विवाह केहन घरमे करबाक चाही। तऽ अपना सबके पूर्वजके तऽ ई सोच छलनि जे कुल खानदान ताकि कऽ करै छलखिन हन, आ दोसर अहाँके अपनासँ बहुत पैघ घरमे बेटीके दै छलखिन। हुनकर सबके ई माननाइ छलनि जे बेटीके बहुत पैघ घरमे दऽ दियै जे एक ने एक दिन तऽ ओएह ने ओहि घरके रानी हेतै, आ पुतोहु गरीबो घरसँ उठा आनी, किएकि हम जे अपन पैघ रहब तऽ ओ एहि घरक रानी हेतै। हुनका सबके ई सोच छलनि हँ। लेकिन ई समयके हिसाबसँ सब किछुमे बदलाव भेलैए। हमरा जे लागैए जे एहिमे एगो ई निर्णय तऽ बहुत नीक छनि, कुल खानदान तऽ बहुत नीक निर्णय छनि। जे नहि एहिपर ध्यान दै छथिन तऽ बहुत बड़का गलती करै छथि, जे नहि बेटाके करी चाहे बेटीके करी। हम एकटा कविता सेहो अहाँ सबके हम से लिखने छलहुँ हँ, सुनने छलहुँ हँ जे बेटीके जे बियाह करी तऽ सबसँ पहिले साउसके कुल खानदान देख लियै, जे हुनकर नैहरो तकके देख लियै, आ बेटोके जे करी तऽ ओ लड़कियोके देख लियै, एक दू पुस्त तक मामा गाम देख लियै, मायके आओर बापके कुल खानदान सबटा देख लियै। ई एहिपर पूरा संस्कारके जे एहि परमे अहाँके रहै छै, कुले परमे परवरिश जे होइ छै से एकदम खानदाने परमे होइ छै। आ दोसर जे ई छनि जे पैघ घरके आनि लेब, ई निर्णय हमरा लगैए नहि, एहिमे बदलाव हेबाक चाही। किएकि हम बहुत गोटेसँ बात केलहुँ हन आओर बहुत महिला एहिसँ दुखी छथि, किएकि ओ रानी बनैमे तऽ जीवन बीत जाइ छै, रानी तऽ बादके बात भेल, बहुत कष्ट झेलऽ पड़ै छै। भेलै कि एहिमे तऽ अहाँके पहिले तऽ लोक कऽ दै छलखिन हँ पैघ घर, लेकिन हुनका कान तक तऽ आइ तक नहि गेलनि कि हमरा एते दुःख होइए, कष्ट होइए। लोक नहि बाजै छलखिन हन जे फल्लाँ बुझतै, समाज बुझतै, माय बाप एतेक खर्चा कऽ कऽ केलथि, कष्ट हेतनि। तऽ लोक दिल्लेमे अपन कहुना कहुना कऽ समय बिता लै छलखिन, तऽ हुनका कान तक नहि जाइ छलनि। आब तऽ से नहि होइ छै, आब तऽ एको रत्ती एम्हर ओम्हर होइ छै तऽ रिश्ता तक टूटि जाइ छै। तऽ हमरा हिसाबसँ ई कखनो नहि करबाक चाही, किएकि बहुत हीन भावनासँ ओहि लड़कीके ओहि घरमे गुजरऽ पड़ै छै, बहुत हीन भावनासँ। अगर गरीबके बेटी बेटी अगर धनी घरमे जाइ छै तऽ बहुत ओकरा हीन भावनाके शिकार हेबऽ पड़ै छै। अगर देखबनि केओ छोट घरसँ छथि, हुनकर बच्चा पैघ ऑफिसर भऽ गेलनि, आओर हुनका जे अगर पैघ घरके बेटी आबै छनि तऽ ओहो ककरो मोजर नहि करै छथिन, इहो नहि। तऽ हमरा हिसाबसँ विवाह दान हमेशा बराबरीमे करी, जेहनेमे अहाँ छी तऽ ओहनेमे करू। तऽ ओहिमे की होइ छै ने, तऽ सब किछुके सर कुटुम्ब समधिमे समधिके अपन एकटा बराबरी रहै छनि। आ बहुत जे ऊपर नीचाँ भऽ जाइ छै तऽ हुनका सबके प्रतिष्ठा पर पड़ै छनि, लगमे बैसाबैत बात करैत चीत करैत, मतलब बहुत तरहके आन्तरिक दिक्कत छै। तऽ ई हम बहुत अनुभव केलहुँ, बहुत रिसर्च केलहुँ, ओकर बाद हमरा ई पता चलल जे अपन बेटा बेटीके बियाह अपन बराबरीमे करी आ कुल खानदानमे करी। तऽ मिलै छी नेक्स्ट वीडियोमे, ताबत तक जय सियाराम, जय मिथिला धाम।